बाधमे जाइ छी तैयो गारि, रोड पर जाइ छी तैयो गारि। की करब, गरीब लोक छी, जारनि काठी बिछ कऽ खाइ छी, कमा कऽ खाइ छी। आ बाथरूम लागत तऽ कतऽ जायब? रोडे पर ने जायब। नहि यऽ तऽ कतऽ जायब? बाड़ियो झाड़ियो नहि यऽ, एकहक टाके घर अछि हमरा सबके। हमरा सबके पुरुख आइ 4 महीनासँ बैसल रहै छै, तऽ हम तऽ खाइ लए मरै छियै, तऽ हम कथीके बाथरूम बना लेबै? आँय, एकटा घर जे इन्दिरा आवास भेटलनि से आइ 20-25 साल भऽ गेलै आ चुअइ छै, मोबिल जकाँ गिरै छै। पानि होइ छै तऽ घमा घमा गिरै छै, कारी कारी। अहाँके सुख होइए भोटसँ, अहाँ कमाइ छी, हमरा सबके दूधके ढारियो नहि खोखरि कऽ दै छी। तऽ भोट कालमे आबै छथि मुखिया जी? भोट कालमे तऽ माय परानी सब गोर लगै छी, पैर पकड़ै छी। ओते काले जे छठि महारानीके पूजा करै छी तऽ जरूर दर्शन दै छै, आ भोट लऽ कऽ चलि जाइ छै तऽ कहियो चिन्हबो नहि करै छियनि। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सबक चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। आब चुनाव लग छै और हमसब लगातार जे छै कोशिश में लागल छी कि बेसी से बेसी पंचायत पहुँच कऽ और ओहि गाँव सब में जाकऽ देखिए जे मुखिया जी सब जे रहै छथि से कतेक काज जे लोक लए, जनता लए, जिनका द्वारा ओ चुनल जाइ छथि, तिनका लए कऽ रहल छथि। तऽ आइ हमर सबके टीम पहुँच गेल अइ मधुबनी जिलाके पंडौल प्रखण्डके सरिसब पाही पूर्वी पंचायतमे आओर ई वार्ड नंबर 14 छियै। ई वार्ड नंबर 14 छियै आओर तिका वर्तमान मुखिया छथि सरस्वती देवी। तऽ हम ई काकी सबसँ पुछबनि कि स्थानीय लोक सब एतऽ छथि आओर काकी सब छथि, बाबा सब छथि, तऽ हम काकी सबसँ पुछबनि जे कतेक काज जे छै, हाल चूँकि महिला छथि मुखिया, तऽ कतेक काज महिला लए भेलैए या मैले बता सकै छथि जे कतेक काज अपन कार्यकालमे मुखिया जी केलखिन हेँ। की नाम भेल काकी अहाँके? रोमनी देवी। रोमनी देवी, की सब काज केलथि हेँ मुखिया जी 5 सालमे? किछो नहि, ने बाल बच्चाके घर देलक, ने दुआर देलक। ओहो घर यऽ से चुबैए, कोने कोने नुकायल घुरै छी। ने बूढ़ा पिलसिन दैए, चाँखि कोना भऽ गेल तैयो नहि दैए। तऽ अहाँके घर चुबैया तऽ मुखिया जी लग गेल रहियनि शिकायत लऽ कऽ? कहलकै नहि हेतै। किया कहै छथि नहि हेतै? आवेदन नहि देने छियै? सब किछो लिख के देने छियै। ने की कहै छथि मुखिया जी? कहै छै आब नहि हेतौ तोरा आरके। अच्छा, अहाँ सबके नहि हेतै? हँ। तऽ ई कोन टोल छियै काकी? पलाक मुसहरी। मुसहरी। तऽ अहाँ सबके टोल मे किछु काज नहि भेलै मुखिया जी द्वारा? एगो टोटी लगौलकै सेहोमे ने पानि अबै छै। टोटी ओ नल जल वाला? हँ। कहिया लागल छै? अघने और मे। पानि नहि आबै छै? नहि। नहि। अहाँके की नाम है काकी? हमर सीता देवी नाम। सीता देवी, तऽ की सब काज अहाँके की सब भेटलै? घर लए पाइ भेटलै? नहि, किछु नहि भेटल। नहि, पैखाना बनबै लए पैसा किछु नहि भेटल। हमरा सबके कहै छै बच्चा जे अपना दिसनसँ बनाउ आ हम जे 10,000 कि 12,000 रुपैआ बनेलाके बाद देब। हमरा सबके पुरुख आइ 4 महीनासँ बैसल रहै छै, तऽ हम तऽ खाइ लए मरै छियै, तऽ हम कथीके बाथरूम बना लेबै? आँय, एकटा घर जे इन्दिरा आवास भेटलनि से आइ 20-25 साल भऽ गेलै आ चुअइ छै, मोबिल जकाँ गिरै छै। पानि होइ छै तऽ घमा घमा गिरै छै, कारी कारी। तऽ जाइ छियनि मुखिया जी के कहै लए? मुखिया जी के तऽ कहै लए जाइ छियै जे हमरा उएह टुटलाहा घर अछि, तऽ आबो बेटा पुतोहु केलहन तऽ बेटो पुतोहुके तऽ दिअ घर। 2-2 गो 3-3 गो बच्चा भऽ गेल। शौचालय जे नहि अछि काकी, तऽ अहाँ सब बाध बोन मे जाइ हँ, छियै? बाधमे जाइ छी तैयो गारि, रोड पर जाइ छी तैयो गारि। की करब, गरीब लोक छी, जारनि काठी बिछ कऽ खाइ छी, कमा कऽ खाइ छी। आ बाथरूम लागत तऽ कतऽ जायब? रोडे पर ने जायब। नहि यऽ तऽ कतऽ जायब? बाड़ियो झाड़ियो नहि यऽ, एकहक टाके घर अछि हमरा सबके। पूरा लॉकडाउन में जे बैसल छथि 4 महीना से, या आब तऽ साल भरि भऽ गेलै लगभग, साल तऽ भरि कोनो भऽ काज भेलै मनरेगा वाला जाहिमे मजदूरी भेटल होइन? किछु नहि, किछु नहि। बाढ़ि आयल छलै तऽ ताकि हेर कऽ ककरो 6,000 रुपैआ देलकै, ककरो नहिए देलकै। कोइ अपन हाय काटि कऽ मरि गेल, कोइ अपन सुखसँ केलक। अच्छा, बाढ़ि में इम्हर पानि भरि जाइया पूरा? हँ, पानि आबि जाइ छै एहि सबमे, रोड सबमे। हँ, घर पानि ढुकि ताहिमे जाइ छै। राहत वाला भेटल रहै पैसा 6,000 टाका? नहि, हमरा नहि भेटल अछि। नहि, अहाँके नहि भेटल छै? तऽ ताहि सबके शिकायत लऽ कऽ अहाँ सब जाइ छियै नहि, मुखिया जी हमरा लग? नहि दै अछि। मुखिया जीके कहै छियनि तऽ है कतेक देबै, है केकरा देबै, है हमसब नहि भोट देबै, हमसब नहि ककरो नहि भोट देबै आब। किया तमसा गेलियै हँ, काकी? तमसायल छी। हमरा अहाँके सुख होइए भोटसँ, अहाँ कमाइ छी, हमरा सबके दूधके ढारियो नहि खोखरि कऽ दै छी। तऽ भोट कालमे आबै छथि मुखिया जी? भोट कालमे तऽ माय परानी सब गोर लगै छी, पैर पकड़ै छी। ओते काले जे छठि महारानीके पूजा करै छी तऽ जरूर दर्शन दै छै, आ भोट लऽ कऽ चलि जाइ छै तऽ कहियो चिन्हबो नहि करै छियनि। ताहिके बाद कहियो नहि आबै? कहियो नहि आबै छै। तऽ डॉक्टर वैद्यके लग जाइ छी तऽ पहचानसँ पहुँच जाइ छी। आ मुखिया लग 10 बेर जायब तऽ किछु नहि बतेता जे एना एहि रास्ता चलब, वार्ड लग जायब तबो नहि। देख रहल छी अहाँ सब जे कहि रहल छै जे वोट काल में आबै छथिन पैरदारी करऽ लेल, बाकी समय हुनका सबके दर्शनो नहि होइ छनि। की नाम है काकी अहाँके? हमरा की काम यऽ एहिठिना? नाम की अछि? नाम हमर पूछू। नाम सुधीरा देवी। सुधीरा देवी, तऽ अहाँके की सब भेटलै मुखिया जी के किछु कार्यकाल नहि में? कुछो नहि। किछु नहि? नहि, या बाल बच्चा है या नहि आंगनबाड़ी देने, नहि स्कूल देने, बालो बच्चा भटकल घुरे जतऽ ततऽ। आंगनबाड़ी नहि छै? नहि, कुछ नहि छै। तऽ बाल बच्चा सब कतऽ जाइ छै पढ़ऽ? ओनाही केओ अपन खेलायल धुपायल, नहि कतहु गेल, बौआयल ढायल। तऽ अहाँ सब जाकऽ कहलियनि मुखिया जी के? कहलियनि मुखिया जी के, मुखिया जी कोनो वैल्यूशन नहि हमरा सबके दै छथिन। अच्छा, कोनो वैल्यू नहि दै नहि छथिन? कोनो वैल्यूशन नहि दै छथिन। और एतऽ अहाँके किछु पैखाना सब लए भेटलै? किछु नहि, किछु नहि देने छथि एहिठिना। या जर्नल भेलै सेहो नहि भेलनि, ओहो कोनो काज? कोनो काज नहि। आब पंचायत समिति द्वारा कोनो काज अहाँ कुछो सबके? नहि, कुछो नहि। खाली वोट लै कालमे आबै छथिन, देखा दै छथिन, आ वोट जे लेल भऽ जाइ छथिन, जाकऽ आराम कऽ कऽ सुति रहै छथिन। आब औतै छिछिया। बुझलियै? के बाद निश्चिंत भऽ जाइ छथिन। तऽ हम कनि इहो काकी लग चलब। तमसाल एते किया तमसाल छियै तमसायल काकी? छी, कूपन नहि हमरा आरके देने यऽ। एते लोक लॉकडाउनो में फ्रीयो वाला चाउर गहूम दे, हमरा के कीन बेसहि कऽ खाइ छी, आ कूपन नहि देने। 12 13 गोरे के आश्रम छी। तऽ केना लॉकडाउन में के कतऽ से भेटै छलै तहन? कतऽ से भेटै? अपन देख हेर कऽ काज राज करै छी घर गृहस्थ के, तब जा कऽ खाइ छी। तऽ मुखिया जी के जाकऽ कहलियै नहि? चाउर बढ़ा केलहुँ, नहि देलक कूपन। की कहलथि? नहि फ्री वाला चाउर दैया लीडरबा। की कहलथि की कहलक मुखिया जी? नहि देब। नहि देब? हँ, कहलकै नहि आयल जे अहाँ आरके नहि बनल यऽ, नहि देब। तऽ घर लए पाइ सब भेटल छै अहाँके? हमरा आरके घर लए पाइ पहिलुके जमानाके हेबे ओ घर भी। इंदिरा आवास में भेटल छै? हँ। शौचालय लए, पैखाना लए? नहि नहि, किछो नहि, किछो नहि, किछो। ई मुखिया जी किछु काज नहि केलथि है? नहि नहि, किछु नहि। इएह टा घर, ई इएह टा घर टा यऽ, आओर बाकी किछो नहि। इम्हर आबै छथि देखऽ लए जे अहाँ सब कोन स्थिति मे छियै या कोनो दुःख दौड़ दर्द? बरहा करैत रहै छै, एन्हर से अन्हर घूमल घुरैत, कोनो नहि देखै छै मुखिया जी। हँ? मुखिया जी की मुखिया जी के घर वाला? मुखिया जी अपने, मुखिया जी के घर वाला। घर वाला ना? हँ। नहि हमरा के कूपन देने। आब एते बाल बच्चा यऽ, एकटा लॉकडाउन में लीडरबो नहि दैया 5 किलो चाउर। तऽ मनरेगा वाला काजो सब नहि भेटल आ छै? नहि, किछु नहि, किछु नहि, किछु केना चललै? नहि, हमरा के किछु नहि, नहि किछु नहि, लॉकडाउन में किछु नहि। देख की की भेलै काकी अहाँके? खाता 2 दिन महीना लऽ कऽ बन्द कऽ देलक। मुखिया लगन गेलहुँ तऽ की कहलक मुखिया से, नहि देतौ तऽ हम छियौ। अच्छा। हँ। कथी कथी बंद कऽ देलक? खाता अथी वृद्धा पेंशन बंद कऽ देलक 2 महीना लगे। किया बंद कऽ देलक से नहि? किया नहि गेलियै, आब ओकरा रुपैआ दिअ पड़ै छै ने, ओहि दुआरे। अच्छा, रुपया देबऽ पड़ै छै। हँ, हम तऽ काल्हिो एलियै झगड़ा कऽ के। कते कते दिन भेटल रहै? कै मास भेटलै अहाँके? हमरा पौरके से भेटै अछि। भेटै छलै, एखन बंद कऽ हँ, देलक? एखन 2 महीना लऽ कऽ बंद कऽ देलक। तऽ घर दुआर लए पाइ सब भेटल छै अहाँके? किछु नहि, एकटा अयबे उएह भेल छै। हँ, बेटा आरके 5 पर परिवार छै, 4 परिवार, ओकरा आरके किछु नहि भेटै छै। आ मुखियाके कहबै तऽ कहतै हैया हैया रुक ने दै छियौ, रुक ने दै छियौ। काकी, मुखिया तऽ अहीं सब बनेलियनि हन वोट दऽ कऽ? हँ, आ फेर आ फेर आब दौग दौग अबैया से हमरे फेर बना दिअ दोहरा के। आब फेरसँ छै ताहि दुआरे, चुनाव दुआरे फेर आब? हँ, आ फेर अबैया। तऽ फेर अहाँ सब हिनके वोट दऽ कऽ जिता देबनि ने? नहि, आ 4 गोरा 5 गोरा ठाढ़ छै एहिमे, आब के जीतै नहि जीतै। से तऽ किछु काज नहि केलथि हँ 5 साल? नहि, एहिमे एकटा बिजली लगा देलक। अच्छा, कल पोल में लाइट सब लागल छै? हँ, पोटी, हँ, घर वार में लगा देने छै। महल कोठा तकरा सबके घर भेटलै, हमरा सबके कुछ नहि। की भेलै? की नहि भेटलै अहाँके? हमरा सबके घर दुआर नहि। धानुकी के 2 2 महल कोठा छै, नौकरी छै तब कोठा दै छै ओकरा सबके, हमरा सबके किछु कतौ नहि। तऽ मतलब ओकरा सबके भेट गेलै, अहाँ भेट गेलै? सबके नहि, हमरा सबके किछु नहि। बाथरूम ओकरा सबके भेटलै, हमरा सबके नहि। बुझलियै? सब जाइ छियनि शिकायत? जाइ छियै, कहै छियै। की कहै छै? कहै छै तऽ हैया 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 हैये मे चलि गेल। ताहिके बाद दै नहि छै? नहि नहि, तकर बाद नहि। अहाँके की नहि भेटलै काकी? घर लए पाइ नहि भेटल? कुछ नहि। किछु नहि? नहि। किछु काजे नहि केलक? कुछ नहि केलथि। आ 20,000 वाला घर कहिया कतऽ देलथि? इंदिरा आवास इंदिरा वाला। आवास ओहो चुबै छै, आ हैया पाइ भेटैया, हैया पाइ भेटैया, जाकऽ कुछ नहि। वोट काल मे आबै छथि कि आ नहि? भोट कालमे तऽ दौड़ दौड़ आबै छथि। आबै छथि। हँ। आ ताहिके बाद नहि? ताहिके बाद नहि। वोट में तऽ जकरो नहि नाम रहतौ तकरो। तऽ देख रहल छी अहाँ सब जे स्थिति इएह छै। की नाम है दाइ? सुभद्रा देवी। की भेल अहाँके? हमरा की भेल, आ ओ 20 रुपैआ 20 सए वाला से घर बान्हल गेलै मकान, से ओतेक खियाबै छलियै पियाबै छलियै मिस्त्रीके, आ तहन की केलक बंघाइके पता हबर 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 धबर का कए देलक आ नीक चुबैया ओधरि ओधरि तहे तहे गिरैया, बुझलियै? घर लए पाइ भेट गेल छै? नहि, घरवाला पाइ नहि आयल रहै, खा गेलै रस्ते पेरे खा गेलै। के खा गेलै रास्ते पे? आब के खेलकै छै, हम सब बुझै छियै? नहि, पढ़ल लिखल छी। खाना लए पाइ आ भेटल? देखियौ, एगो हे छन बाबा के एगो स्थान छै, यऽ से बाढ़ि चलि जाइए, वर्षा होइए, ताहिमे डूमि जाइए आ नगर नगर बाड़ी झाड़ी भरि कऽ डीह कए देलकै। हमरा आरके एगो बाबोके थान कने भरैए। अच्छा, पानि भरि जाइ छै? बुझलियै? हँ, भरि जाइए। कोनो व्यवस्था नहि? के पानि। तऽ मुखिया जी के नहि कहै छियनि जा कऽ? मुखिया जी कहै छै खा कि हम करा बुते किछो नहि हेतौ, हम नहि किछु करब। मुखिया जी बुते किछु नहि हेतै? हँ, नहि किछु तऽ हेतौ। भोट काल मे तऽ उएह आबै छथिन, भोट दै छियनि कि हँ नहि? भोट खालमे तऽ हेबे, देखियौ ने, 12 गो उआट ठाढ़ हेतै, 12 गो मुखिया ठाढ़ हेतै। तऽ हम तऽ कहै छी सरकार से, हमरा आरके कहतै भोट दे तऽ बाले बच्चे जाकऽ चूल्हियोके उठेने जेबै आ बाले बच्चे भोट देबै। जखन हमरा सरकार मरैए हमरा लिए तऽ हमहूँ सब मरबै सरकारे लिए। सरकारे टा के भोट देबै? हँ। आब मुखिया तुखिया के भोट नहि देबै? नहि। सएह ने? तऽ देख रहल छियै कि आब सरकारे टा के भोट देथिन ई सब, बाकी मुखिया, सरपंच, पंचायत समिति ककरो भेट नहि भेटऽ वाला। की नाम है का दाइ? सियावती। आँय? सियावती नाम यऽ। सियावती। वृद्धा पेंशन भेटै छै? बन यऽ 3-4 महीना लऽ कऽ। किया? किया नहि नहि अबैया। तऽ मुखिया जी के कहलियै ने जाकऽ? की कहबै, कहिते छियै, कहै छै आयब, आओत तब आओत, भेटबे नहि करै। किछु सुनवाई नहि करै छै? नहि, नहि सुनवाइ करैया। घर देने यऽ, सेहो चुबैया। घर कहिया भेटलै, घर लए पैसा? वएह ओही साल भेटल। इंदिरा आवास मे? हँ, इंदिरा आवास सेहो चुबैया। और पैखाना लए पैसा भेटल छै? किछो नहि। नहि? नहि, नहि। तऽ मुखिया जी किछु काज नहि केलथि? किछु काज नहि, किछु काज 5 नहि। साल मे किछु नहि भेटल है मुखिया जी के किछो कार्यकाल मे? नहि, नहि, एकटा बिजली टा भेटल यऽ, आओर किछु नहि भेटल यऽ। बिजली पोल सब मे लाइट ताइट लागल हँ छै? हँ जी। और कोनो काज नहि भेलै? आओर कोनो काज नहि। मनरेगा वाला काज सब होइ छै कि नहि दाइ इम्हर? नहि, किछो नहि। किछु नहि? नहि, किछु नहि। एकटा देवतो पितरिया दहाइया वा ओतऽ, बुझलियै? बाबा स्थान जे बाबा कहलखिन स्थान सेहो दहाइया। की नाम है काकी अहाँके? सोनिया दे। अहाँके की भेटलै या घर सब लए नहि। पैसा उएह सब? पुरने घर छै सबके, उएह घर पुरने घर छै। आओर किछु नहि? एकटा एहि घर मुखिया छै आ 5 परिवार एकटा घर मे रहै छियै, 6 परिवार। एहि मुखिया जी के कार्यकाल मे किछु नहि भेटलै? नहि, किछो नहि। पैखानो लए पैसा? नहि, पेखानो नहि। कहै छै जगह, तऽ जगह हमरा आरके नहि है तऽ कतऽ पेखाना कोनबै? जगह नहि तऽ नहि पता- जगह ना, जगहे नहि है तऽ कतऽ पेखाना कोनबै? एकटा के घर आबै छथि कि नहि अहाँ सबके कष्ट? आ तऽ नहि ओ सब मुखिया नहि आबै छै, मुखिया कहियो नहि आबै छै। हँ, टोल पर अहाँ सब जाइ छियै ने शिकायत लऽ कऽ? जाइ छै तऽ कहतै एते लोक किया एलै, भाग भाग भाग, सबके भगाओत। अच्छा, भगा दै छथिन? हँ, हटा दे। तहन शिकायत लऽ कऽ लोक हँ। कतऽ जेतै? तै ने, कतऽ जेतै शिकायत लऽ कऽ? कहत एते लोक नहि आए से कहत। तऽ देख रहल छी अहाँ सब जे हर पंचायत के हाल इएह छै। और बता दी कि एहि पंचायत के बाकियो जे गांव सब अइ, ओ चाहे ईशापुर हुआ, बिट्ठो हुआ, पाही हुआ, तिलौरी हुआ, हमसब हर गांव पहुँचब ताकि मुखिया जी या कोनो भी जनप्रतिनिधि के ई कहऽ के मौका नहि भेटनि कि जाहिठाम अहाँ सब रिपोर्टिंग लए गेलहुँ, बस हमर वएह एरिया छूटल छल, बाकी सब रीजनमे हमर काज भेलै। तऽ कोन कोन रीजनमे काज भेल छनि से देखऽ लए हमसब हर गाँव पहुँचब एहि पंचायतके, आओर हमरा सब सङ्गे बनल रहू ताकि जे जमीनी हकीकत छै से अहाँ सबसँ साझा कऽ सकी। हालाँकि महिला सीट छै आओर सरकारके जे उद्देश्य छलै महिला सीट दैके, से ई जे महिला सबके विकास होइ, आओर महिला शायद दुख दर्द बेसी बुझि पाबै छथिन जनताके, तऽ ई सब उद्देश्य जे छै से हमरा सबके कतहु फलित होइत नहि देखा रहल अइ, कियाकि हर पंचायतके वएह स्थिति छै, चाहे मुखिया महिला होइत या पुरुष। तऽ आगू बढ़ै छी आओर हर पंचायत चलू, फेर कोनो दोसर पंचायत आओर जमीनी हकीकत लऽ कऽ अहाँ सबके सोझा अबै छी। बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, पंडौल, मधुबनी।